लेकिन आब जे छै से विद्यार्थी सबके मॉब देखैत जे पढ़ा सकैत नहि रहैत रहै, ओ खैनी मानि कऽ खा लागल। प्रोफेसर सब जे छै विद्यार्थी सब सङ्गे कन्हा पर हाथ देने छी आ भट्ठीमे देखल जाइ छै। तऽ चारित्रिक स्खलन भेलै आ टीचर जे वास्तवमे एकटा आदर्श होइतै, ओ तऽ 4 बेर जे छीकै छै प्रोफेसर, तऽ विद्यार्थी जे सुनि लै छै तऽ ओ न्यूज भए जाइ छै। कहै छै, बाप रे, मास्टर देखलियै जे सर जे छै से बहुत बेर छिकलखिन हँ, हुनका देखलियै जे फन्ना ठाम पेशाब करै छलखिन हँ। तऽ एक एकटा घटनाके ओ तेना ओ स्टारके जकाँ देखै छै, जेना अमिताभ बच्चनके लोक देखै छै तेना क्लासके प्रोफेसर। ओ इमेज से समाप्त भऽ गेलै आ क्वालिटी घटि गेलै टीचर सबके। एकर पाछूके की मनोविज्ञान छै? माने जे हरास ओहिना चलि एलै? नहि। की ई शिक्षाके व्यापारीकरण, शिक्षाके बाजारीकरण, शिक्षाके माफिया, जे शब्द दियौ एकरा लेल, ई बाजारीकरणके दौर जे शुरू भेलै, ओहिमे से ई उद्देश्य कम रहि गेलै जे विद्यार्थी केना ओकर चरित्रके निर्माण हेतै। विद्या अपने हम जे कष्ट सहबै तऽ हमरा देख कऽ ने ओकर चरित्रके निर्माण हेतै। तऽ भाड़मे जाउ विद्यार्थी, ओ खाली जे छै से पैसा दो आ ओकरा हम जे छै से बड़का महल देखा कऽ ओकरा सब ई कऽ ली, विद्यार्थी सबके से अट्रैक्ट करी। लोकसब जा जा कऽ गाँव गाँव जा कऽ से आबऽ लगलै। कएटा कॉलेज सबमे विद्यार्थी सबके बटोरऽके लेल प्रोफेसर सब जाइ छलाह। बी बी कोइराला कैंपसके हमरा अनुभव अइ जे जाइ छलाह टीचर सब, कहै छलखिन, चलू गाँव गाँव चलू आ जे सब पास केने छै, मैट्रिक पास केने छै, तकरा सबके अपना कॉलेजमे तकरा सबके अपना सबके कॉलेज। तऽ ई सब प्रकारके भेलै, टीचर सबके से स्खलन भऽ गेलै।